ई केहन प्रेम छै? एकटा प्रेम करैवला हृदय अपन प्रेमके पाबै लेल कोनो निर्दोषक जान तऽ नहि लऽ सकैत अछि। प्रेम तऽ त्याग सिखबै छै, ककरो जान लेब नहि। प्रेम तऽ जोड़ब सिखबैत अछि, ककरो उजाड़ब नहि। मुदा आइ हमसभ देख रहल छी जे प्रेमके नामपर खून बहि रहल अछि, घर उजड़ि रहल अछि। मुदा हमर समझसँ ई बाहर अछि जेकि अपराधक सेहो कोनो लिङ्ग होइ छै। जखने एहन तरहक कोनो घटना सामने अबैत अछि तऽ समाजक एकटा वर्ग तैयार बैसल रहै छथिन, मौका भेटतै पूरा स्त्री जातिके कटघरामे ठाढ़ कऽ देता। कहऽ लगता देखू लड़की सबके स्वतंत्रता देलहुँ तऽ इएह भेलै। पहिने कहने रही बेसी पढ़ेबै तऽ बिगड़बे करत। विभिन्न तरहके गारि बात बाजै छथिन, मुदा सच ई अछि जे जाहि लड़की सिया पर आरोप अछि ओ केवल लड़की नहि रहै, ओकरा सङ्ग एकटा लड़का ओकर बॉयफ्रेंड आ चेतन सेहो रहै। ओहो ओतबे जिम्मेवार छै। अगर एक गोटा हत्या केलकै या हत्याके साजिश रचलकै तऽ दोसर ओकर सङ्ग देलकै। जुर्म दुनू गोटे मिलके केलक तऽ दोष खाली लड़कीके कोना? अपराधीके कोनो जाति, कोनो धर्म, कोनो लिङ्ग नहि होइ छै। अपराधी खाली अपराधी होइत अछि। ओकरा ओकर कयलक सजा भेटबाक चाही, नहि कि ओकर बहाने आधा आबादीके गारि देल जाय। दोसर सवाल ई उठै छै जे अगर कोनो लड़कीके एते हिम्मत होइ छै जे ओ मारि कऽ फेक देलकै ओकरा, तऽ की ओकरा नहि कहबाक हिम्मत नहि भेलै? ओ रिश्तासँ मना कऽ देतै, कोनो आओर स्त्रीके कोखता उजड़ि गेलै। समस्या लड़का या लड़की होबाक नहि अछि, समस्या ई अछि जे एहि डिजिटल या मशीनी युगमे हमर सबके रिश्ता सेहो मशीन जकाँ भऽ गेल अछि। पहिने प्रेममे भावना छल, त्याग छल। आब प्रेममे ऑप्शन अछि, स्वार्थ अछि, सुविधा अछि। जाबत धरि मोन भरल ताबत धरि सङ्ग, मोन भरि गेल तऽ डिलीट कऽ देलहुँ, चाहे ओ रिश्ता हो या मनुख। लोक रिश्ताके मजाक बुझऽ लगलै हन। कनि झगड़ा हैत, नैहर चलि जाउ, घरसँ निकलि जाउ। की ई छियै जे मोबाइलके बटन जे अहाँके जिन्दगीमे जे आयल यऽ ओकरा अहाँ डिलीट कऽ देबै, ओकरा अहाँ हटा देबै? ओतेक सस्ता बियाह छै? या अहाँके जिन्दगीमे केओ यऽ तऽ ओकरा भगाबै लेल ओकरा अहाँ पहाड़सँ धक्का दऽ कऽ मारि देबै, गिरा देबै? मोबाइलमे एकटा बटन दबा कऽ हम फोटो डिलीट कऽ दै छी, ओहिना किछु लोक इंसानके सेहो अपन जिन्दगीसँ डिलीट कऽ देबऽ चाहै छथि। हुनका लगै छनि जे रास्ताके काँट हटि गेल, मंजिल आसान भऽ जायत, मुदा ओ बिसरि जाइ छथि जे केओ दोसरक साँस छीन कऽ अपन साँस पैघ नहि कऽ सकैत अछि। किछु लोक हर अपराधके लड़की सभक आजादीसँ जोड़ि दै छथि, मुदा आजादीके मतलब ई नहि जे अहाँ दोसरक खून कऽ दी। आजादीके मतलब अछि अपन बातके सम्मानसँ रखबाक हिम्मत। असली आजादी ओहिठाम अछि जतय नहि कहैके हक हुए आ नहि सुनबाक हौसला सेहो हुए, नहि सुनबाक हिम्मत सेहो रखियौ। केओ नहि कहैया तऽ ओकर मतलब नहि बुझियौ। कानून अपन काज करत, अपराधीके सजा जरूर भेटत, मुदा एकटा समाजके रूपमे हमरो सबके सोचऽ पड़त। हमरा सबके अपन बच्चाके खाली डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर, प्रोफेसर बनबै पीछा रहै छी, लेकिन ओ मनुख केहन यऽ ओहिपर नहि ध्यान दै छियै। ओकरा सबके बताबऽ पड़त जे प्रेमक मतलब खाली पेबाक नहि होइ छै, छोड़ब सेहो होइ छै। सबसँ पैघ बात, कोनो हालमे कोनो कीमत पर एकटा इंसानक जिन्दगीसँ बढ़िकऽ किछु नहि होइ छै। आइ जकर कोखि उजड़ि गेलै उएह बुझैत हेतै, किएक तऽ जाहि प्रेममे खूनक छिट्टा होइ से प्रेम नहि, एकटा सौदा अछि। केओ आदमी ओ इंसान साथे केना रहतै? आ जाहि समाजमे इंसानक जानक कीमत कौड़ीके भऽ जाय, ओहि समाजके अपन गिरेबानमे झाँकैके जरूरत अछि। धन्यवाद।